हूँ कथी भेल? कोइला ना मुरी बहा धैने छी। माथा दर्द कर रहल है। कैला? टेंशन भ गेलियै, बहुत भारी टेंशन। भेल कथी से बाजू ना। ई मौसी अबै छै। मौसी आबै है? ले आब भेलै, आब एकरो टेंशन। हम कहै छलियै नीक कहबै। कथी करऽ आबै है? कथी करऽ एतै? कहलकै विवाह पंचमी में मेला देखे अबू। आब अहाँ बुझियौ जे मेला देखे एतै कि कथी करऽ एतै ओ। बेटी खाइत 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 आ खाना बनबैत बनबैत भरि घर आदमी के नाक में दम कऽ देते। एना करू ना। कथी? कोनो बहाना लगा दू ना जे नहीं आबे। अहाँके बुझाइ जे ओनाहिते हम हाथ पर हाथ धऽ कऽ बैसल रहबै? बहुते कोशिश केलियै, तैयो कहै छै नहि विवाह पंचमी में एबो, विवाह पंचमी में एबो। कथी करबै? नहि मुँह बनाउ ने, एकटा काज हेतै। की? बुढ़िया के बाहरे हम खुआ पिया कऽ टाइट कऽ देबै। जखने बाहर खा पी कऽ टाइट रहती ने तऽ घरमे खटऽ वाला कोनो बाते नहि। निश्चिंत रहू, मानि जाउ ने, हँसू नहि आबो। जाउ अहूँ एक गिलास पानि पी लिअ। माय मरि गेल आ मौसी के धऽ देने हवे, दुइये दिन पहिया अबिये बैठका गिराब, बुझली? ताहिमे हमरा कथी कहै छी? माय मरि गेलै, आई बुढ़िया के कपार पर छोड़ि कऽ चलि गेलै। ई कहिया मरतै पता नहि। ए सुनू, अबै छी हम ताबे तरकारी लऽ कऽ बाजारसँ। किछो तऽ घरमे चाही ने। चल ना जल्दी से। ई एते भारी बका देले छै, कहै छै चल ना जल्दी। तोरा हम लदबै ल तऽ अनने छियो, कथी लए अनने छियो? ई एगो चीज ना किन देलकी रास्ता में खाय वाला, हमरा अपने पेट पोसले रहतू एते खतौ। हाय, पहिने पेट पूजा तब दोसर काम दूजा। हमर बेटा कथी कथी बनेने छै, चल ना खइहा, भरि पेट खइहा। हाँ, जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है, बिस्तर पे लेटा दो गते का क्या काम है। मोटी गे पोती, तोरा देख के कहै छौ गे। अरे हमरा देख के कही, तोरा देख के कही? हमरे देख के? हाँ। अरे तू केकरा मोटकी कहली? हे ई छोड़ तो पहिले तो मोटकी के मोटकी नहीं कही तो कथी कहिए? अहाँ तऽ अकेला खाइ छियै, मोटा गेल छी से कहू तऽ। अरे तू हमरा खाना पर आँखि लगेबी? हाँ, तोर कमर खाइ छी, तोर बाप के कमर खाइ छियौ। गई गई बुढ़िया तो खाइत खाइत मोटा गेल छै, एक दिन बारूद धऽ कऽ आ सीधे बम जकाँ ब्लास्ट कऽ देबो हम। जो। बाप रे बा, जल्दी जल्दी खा लै छी पेटही के आबऽ से पहिले। पेटही अतै तऽ खेनाइ बाधक कऽ देत। हे कनिया, हे कनिया, कथी कहै छै कनिया? हमरे लग रखने छल हो। ओ बाबू हो, हमरा तऽ कनि कनिया पानि लेने आब आ भात के तसला उठा के लेने आब। मौसी, कते भूखायल छी। कनिया है, आबते आबते पैच ले। कनिया है, नाश्ता में होटल सबमे गोलका गोलका एते एते बड़का जे फूलल रहै छै, चना के तरकारी नाश्ता में बनबियै। जा जल्दी जा। छोला भटूरा? हाँ। अगर आई वाली बुढ़िया कहाँ के अपने कहीं हमरा पूछबो न करते। ए बहिन, तो कहू ना कौन नया समाचार है? नया समाचार? नया समाचार ई है, उ बिंदेसरा के बेटी न रहलै जे एगो छौड़ा के लेके भाग गेलै आ वीडियो बना बना के कथी में कहै छै मम्मी पापा हम जहाँ छु तहाँ बहुते खुश छु। हाँ। हाँ, अपना मर्जी से हम शादी कर ले छु। खूब वीडियो बना बना के टिकटॉक पर, फेसबुक पर सब पर पोस्ट करे छै। हे, वो अपना टोला के ना रहली संतोष बा? हाँ। ओकर घर वाली विजया साथे भाग गेलै है। गेदैया ओकरा जोरे भाग गेलै है? तो हे, तो अपनी से दोसर के बात केला करी छी? दोसर के शिकायत केला करो? हाँ, छोड़ू दोसर के बात। हाँ। की भेला हे कनिया, केना छौ? गे माय गे, गे अभी तो नींद नहीं रहली। हाँ, ठीक है छी। ठीक छी। रे बा, कहलिए जाइ छी कनी कनिया भरिया के हाल खबर कनी पूछि लिए तऽ बुझै लेलिए। आरो सब केना छ? बड़ा निमन। हे कनिया, एकटा बात कहै छी, हमरा भूख लागल छै, किछु खाइ लए दए। ये अहाँ खियाउ, हम जाइ छी। ये बैठू ने ये दीदी। नहीं बैठबे हम। लाबऽ ने कनिया किछु खाइ लए। खाए लागी ये मौसी? घर में तो नहीं कथू खाए लागी, कथी दू? हे कनिया, तू ओहे हाथ से दै छला, कतऽ लऽ जाइ छला? गे माय गे, गे माय गे, सोचलिए मर्दाबा नहीं घरे तो ये मुढ़ी खा लेती, कहाँ से ई बुढ़िया चली गेली घूमी घूमी हमरा घरे। कथी करू, मेहमान बन के अबै छी केकरो घरे, खाइ लगे छी केकरो घरे, जबी न तब रमौल वाली दीदी के हम देखबी छी। ये मौसी, ओही मुढ़ी से पेट भर गेल कि आउरो? हे कनिया, कनि आरो नहि छ, लाबऽ न। मुढ़ी आउरो? हाँ। अहाँ ओही मुढ़ी जौरे न हमरा फेंट के खा जाओ। हे कनिया, हम हड्डी गुड्डी नहि खाइ छी। कहाँ से धम धूसरी चली गेली हमरा घरे। हाँ, माथा दुखाइए? कथी भऽ गेल? जा कैला पितायल छी? माथ दुखी के आनि के धरबी तऽ माथा नहीं दुखाते। कहाँ छै? गेलै या दाइ भटोला मांग मांग के खाय। आय हे, इतनो इज्जत बचबा के है टोला पड़ोसा में, अड़ोसी पड़ोसी लग लाउ अहाँ अपना मौसी के ताकि कऽ। कतऽ गेल हेतै बुढ़िया? कतऽ ए कतऽ गेल छली गे? ये मौसी। हाँ। सुनू ना। हम तोहर बात सुनबऽ तऽ हम अपना सुने के लायक नहि रहबऽ। टॉयलेट में दौड़लै। कते खा लेलकै? ठीक है कि नहीं देखऽ पड़तै नहीं। मौसी, मौसी। हे आबै छी, रुक ने हे। ठीक छी? नहीं हे, मरि गेलियै हे। हे, विचित्र गंध हबी, हमरा पुते नहीं बर्दाश्त होइत। अहाँके मौसी अहाँ रहत तऽ रहू। बक, बक। हम कोनो बुड़बक छी जे हम सेंट लैत रहू? है हे कनिया, हे कनिया, हे हे कनिया, हे कनिया, हे गपुआती। हाँ। जा, की भऽ गेलै? खाय के आधार नहीं रहै छै, कथी होती पेट झरलै की होती। मौसी, मौसी, मेला देखे नहीं जाए? नहीं है कनिया, हम मेला देखे लायक कहाँ छियो, हम मेला देखे नहीं जेबो। मौसी, हम जाइ छी मेला, अहाँ ला कचरी मुरही जिलेबी झिल्ली सब लेने आयब। नहीं कनिया, हमरा ला दवाई लेने अबिया। हे चलू ने तऽ हमरा सब। है कब तक चलू? अहाँ के मौसी है ने, एहन हाल में एकरा छोड़ के अहाँ जेबै? अहाँ रहू, हम गोरकी सरलाही वाली कनिया के धऽ लेबै, फुलकुमारी के धऽ लेबै आ जाइ छी जानी जाइत पार्टी मेला देख। चल। गे मौसी गे, हमरा बुझे तोरा संगे हमरो जेना पेट झरि गेल, बात सब बुझे पूरा बोर्ड। कैले लगे बुढ़िया ए बौआ, हमरा पानि चढ़ा दे ने रे। हमरो चढ़बऽ।